कन्या, ये कन्या। Mummy ji, it's not कन्या, it's Ananya. Ananya जैसे अनानास, like pineapple. So basically you can call me Ananya. दाय गई दाय, ई कोन कपड़ा पहिरने छियै ये कन्या? Oh, this one, it's a fuchsia pink from Sabyasachi, limited edition, a designer sari. I love it. अब अहाँ के जे हो चाची ई साड़ी देने है, जाओ जाकर बदलू, ई नहीं निक लागैया यहाँ पर में। Oh gosh, mummy ji, it's not a chachi, it's a Sabyasachi, the designer sari, branded sari, you know, Baigan. Branded sari. It's a fuchsia pink limited edition. I love this color. Branded. बाप बेचे लोहा टीना, बेटी का नाम सोनाक्षी सिन्हा। What did you say? लोहा टीना? Come on, mummy जी। शिवम, मेरे पापा का इलेक्ट्रॉनिक का बिजनेस है। अगर आप एक दो एसी लगवा लेती तो अच्छा रहता। You know, बहुत गर्मी है यहाँ पे। कह दाय, बाप मोरन हरे घर में, बेटा का नाम पावर हाउस कहल कई जी। What did you say? आपका पावर हाउस में कनेक्शन नहीं है? शिवोहम, शिवोहम। दाई गे दाई, ये कनिया, छोड़ू ई सब, जाओ जाके कनी दोसर कपड़ा पहिरू ग, नीक से कनी तैयार भ जाओ, लोग सब आयत देखै ला। Oh my gosh, it's my favorite hobby, mummy ji. Get ready with me on my Instagram. Cool, mummy ji. Thank you so much. मैं अभी आती हूँ। You know, it's my favorite thing. भगवान, ई कनिया की सब कहैत रहै छै? कखनो कूल, कखनो डरमी कूल, कोन पाउडर का नाम लै छै, पते नहि चलै। कतऽ से हमर बेटा ई साउथ दिल्ली वाली उठा कऽ लऽ अनलक हन? ऐसन में रहतो ऑर्डर चले तो देतो बैंड बजाई गे, एहन पुतौ नहीं करिए हमें, तू करतौ रोजे लड़ाई।